अहाँ सब टी डब्ल्यू आर के माध्यम से प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित ढंग सँ बाइबलक पुस्तक के अध्ययन अछि। यह कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक दुनिया बा संसार के बनाबऽ वाला परमेश्वर के उद्देश्य के बुझे बा जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलै छी कि परमेश्वर के लोक के रूप में हम अहाँक आरो अहाँ के परिवारक परवाह करै छी। अहाँ सभके आध्यात्मिक रूपसँ आगाँ बढ़ऽ में जीवनक ज्योति दऽ रहल छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनक ढेर आशीषसँ भरि देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र आर अनुग्रहकारी नाम सँ कऽ रहल छी। हम अहाँके धन्यवाद दैत छी किएक तऽ अहाँ सब हमरा संगे संगे पवित्र पोथी बाइबिलक अध्ययनमे लागल छी। हमरा सब एहि क्रमबद्ध अध्ययनक क्रममे आजुक दिन एकटा नव पोथीक अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। एहि पोथीक नाम थिक पहिल इतिहास। ध्यान दियौक, एहि पोथीक नाम थिक पहिल इतिहास। इतिहासक दुनो पोथी बहुत बातमे एक दोसर पोथीसँ मेल खाइत अछि। ई दुनो पोथी समान इतिहासक पृष्ठभूमि पर पारलक्षित अछि। तहन तऽ अहाँ बुझि गेल होबै कि इतिहासक पोथी अर्थात एहि नामसँ दूटा पोथी पवित्र पोथी बाइबिलमे अछि। एहिठाम हमरा लोकनि साउलसँ लऽ कऽ जकै धरि अहाँ इतिहासक पोथीक राजाक पोथीक पुनरावृत्ति सेहो बाजि सकैत छी, किएक तऽ राजाक पोथीमे जतेक बातक विषयमे चर्चा कयल गेल अछि, लगभग ओही विषयमे इतिहासोक पोथीमे चर्चा कयल गेल अछि। ग्रीकक कोनो विद्वान एहि पोथीक कोनो तरहक नामकरण करैत नहि छथि। जतेक ग्रीक भाषी विद्वान छलाह, एहि पोथीक नाम आर दोसर कोनो पोथीक रूपमे नहि दैत छथि। एहिठाम अहाँ बता सकैत छी कि बतायल आ हटायल गेल अछि। ई पोथीक ई नाम भऽ सकैछ। की नाम भऽ सकैछ? तऽ बातक हटायल गेल अछि। ध्यान दियौक, बातक हटायल गेल अछि। अर्थात पवित्र वचनक ऊपर पवित्र आत्माक छाप पड़ैत अछि। यैह अछि एहि पोथीक गुणवत्ता। ध्यान दियौक, एहि पोथीक गुणवत्ता अछि कि पवित्र वचना पर पवित्र आत्माक छाप पड़ैत अछि। हमर भाई बहिन, जेना हमरा लोकनि आरंभे में बातक सिखलहुँ हेँ कि पवित्र पोथी में जतेक पोथी थिक ओहि सबटा पोथी पर पवित्र आत्माक छाप पड़ल अछि। किएक तऽ परमेश्वरक वचन महानतम सत्यक उजागर करैत अछि आ परमेश्वरक वचन ओहि सत्यक उजागर करैत अछि आर अपन सीमानाक बढ़ाबैत अछि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे परमेश्वरक वचन समस्त मनुख जाति के बीच में पसरैत अछि, अर्थात जतेक भाषा भाषी लोक छथि हुनका मध्य में परमेश्वरक वचन हुनके भाषा में जाइत अछि। एहि काजक आजुक संदर्भ में पूर्ति होइत हमरा लोकनि देखैत छी। तैं हमरा सब आजुक दिन परमेश्वरक पवित्र वचनक अध्ययन अपन भाषा में कऽ रहल छी। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि भूमिक विभाजन कऽ कऽ ओहि खास भूमि पर राखि दैत छथि। अर्थात परमेश्वर अहाँके खास बना कऽ खास स्थान पर प्रतिष्ठित कऽ दैत छथि आ तकरा बाद ओहि खास भूमि पर घटना होइत अछि। आब एहि बातक ऊपर समग्र चिन्तनक दिस हमरा लोकनि जा सकैत छी। एहि बातक ऊपर हमरा लोकनि अपन अपन समग्र चिन्तनक अभिव्यक्त कऽ सकैत छी आ तकरा विस्तार पूर्वक सेहो देख सकैत छी। आ यैह बात अध्यायक 1 आ अध्यायक 2 पद में होइत हमरा लोकनि देखैत छी। हमरा सब देखलहुँ हेँ जे व्यवस्थाक और एक बेर पुनरावृत्ति होइत अछि। एहि बातक उत्पत्तिक पोथी तकर दोसर अध्याय में देखल जा सकैछ। एहिमे अहाँ 7 दिनक उत्पत्ति के देख सकैत छी, जाहिमे परमेश्वर 7 दिन धरि सृष्टि के काज केने रहथि। हमरा सभक लेल ई बात बड महत्वपूर्ण अछि, कारण हमरा सब आदमक संतान बा आदमक वंशज में सँ थिकहुँ हैं। व्यवस्थाक पोथी अर्थात व्यवस्था विवरणक पोथीक अर्थ होइत अछि द्वितीय व्यवस्था अर्थात व्यवस्थाक पुनरावृत्ति। एहि व्यवस्थाक उजाड़िस्तानक 40 बरख मात्र में देखल जा सकैछ। अर्थात उजाड़िस्तानक काल में जाय काल में इसराइली के अगुवाई मूसा दऽ रहल छलाह, ओहि काल में 40 बरखक काल छल। ओहि काल में हमरा लोकनि एहि बातक पुनरावृत्ति होइत देखैत छी। अब हमरा सब पहिल आ दोसर इतिहासक पोथी के ओहि प्रभाग में जायब जतऽ पहिल आ दोसर शामिलक पोथी के पृष्ठभूमि अछि आ जाय वस्तु के विषय में आ जाय बातक विषय में जाय तथ्यक विषय में पहिल इतिहास अपन तथ्य उजागर करैत अछि। तकरा लेल हमरा सब प्रयास करब कि परमेश्वरसँ ज्ञान मांगब, परमेश्वरसँ कहब कि यौ प्रभु हमरा हाँ सिखाउ, जाहिसँ प्रभु हमरा लोकनि दुनू गोटे मिलके एहि पोथीके वास्तविक अर्थक बुझि सकी आ अहाँके की मनसा हमरा सभक लेल अछि तकरो हमरा लोकनि बुझि सकी। एहि पोथीमे एहि बातक ऊपर सेहो विशेष कऽ कऽ ध्यान देबल गेल अछि। पहिल इतिहासक पोथीमे दाऊदक ऊपर बड महत्वपूर्ण बातक बतायल गेल अछि आ दोसर इतिहासक पोथीमे दाऊदक जिंदगी आ हुनक कार्यकालक विषयमे सेहो बतायल गेल अछि। दोसर शब्दमे एहि पोथीमे दाऊदक जिंदगी आ हुनक काज कालके आ कार्यकलापक विषयमे सेहो बतायल गेल अछि आ तकरा ऊपर जोर देबल गेल अछि। उत्तरी राजाक पूर्ण रीतिसँ अनदेखा कयल गेल छल, जाहिसँ विभाजन भऽ गेल रहैक आ दक्षिणक राज किछु अलग विचारक रखनाइ आरम्भ कऽ देने रहैक। इतिहासक पोथी अर्थात दुनू पोथी दाऊदक पापक विषयमे किछु नहि बखान करैत अछि। कारण छल परमेश्वर दाऊदके पूर्ण रीतिसँ माफ कऽ देने रहथि जे पाप हुनका जिंदगीमे भेल रहनि। तैं इतिहासक पोथीमे दाऊदक पापक विषयमे कोनो चर्चा विशेष कऽ कऽ नहि कयल गेल छैक। कनि मनि दर्शन अछि, अर्थात एना अहाँ बाजि सकैत छी कि दाऊदक पापक विषयमे कनि मनि ते पोथीमे चर्चा अछि, मुदा हुनक जे मूल पाप हुनकासँ भेल रहनि तकरा विषयमे एहि दुनू पोथीमे कतहु कोनो बखान नहि मिलैत अछि। कारण छल कि एहि पोथीमे पिता परमेश्वर जहन दाऊदक आनैत छथि तऽ हुनक काजक आनैत छथि, किएक तऽ हुनक काजक कारणे सम्पूर्ण यरूशलेममे आ सम्पूर्ण इसराइली देशमे परमेश्वरक राजक विस्तार भेल रहनि। तैं हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक एकटा महान इसराइली राजाक रूपमे उपमा देवल जाइत छनि आ जतऽ जतऽ राजाके विषयमे चर्चा पवित्र पोथी बाइबिलमे कयल गेल अछि ओहिमे दाऊदक एकटा नमूनाके रूपमे लोग राखैत छथि। मुदा एहि पोथीके लेखक के छलाह एहि विषयमे विद्वानक तरह तरह के मत छनि। बहुत विद्वान सब अपन अपन मतसँ तरह तरहक लेखकक नाम दैत छथि, मुदा बेसी विद्वान मानैत छथि कि एहि पोथीके रचनिहार एजरा छथि, अर्थात एजराके हाथसँ एहि पोथीके रचना पिता परमेश्वर अपन प्रेरणासँ करौने रहथि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि एहि पोथीके रचनिहार एजरेके मानल जाइत छनि। कारण अछि यहूदी परम्पराक एहि पोथीमे हमरा लोकनि खूब बातक देखैत छी जे यहूदी परम्परासँ मेल खाइत अछि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि बेबीलोनक दासत्वक कालमे एहि पोथीक रचना भेल रहैक। तहन अहाँ बुझि सकैत छी कि एहि पोथीक रचना काल इसराइली के बेबीलोनो के दासत्वक काल में भेल रहैक। मुदा एहि पोथीक लेखन काल ईस्वी पूर्व 500 सँ लऽ कऽ 700 बरख पूर्व मानल जाइत अछि। लेखनक स्थल यरूशलेमक लग वा यरूशलेम के आसपासक कतहु मानल जाइत अछि, अर्थात एहि पोथीके जतऽ रचना कयल गेलैक परमेश्वरक दास एजराक माध्यमसँ, तऽ विद्वान सब बताबैत छथि कि एहि पोथीक रचना यरूशलेमक लग पासक भूमिमे कयल गेल रहैक आ मुख्य रूपेँ यरूशलेममे एहि पोथीक रचना कयल गेल रहैक। ई तऽ हमरा सब देखलहुँ हेँ एहि पोथीके ऐतिहासिक पृष्ठभूमि, अर्थात पिता परमेश्वर कोना कऽ एजराक माध्यमसँ एहि पोथीक रचना करौने रहथि। अर्थात पिता परमेश्वर मनुख जातिके इस्तेमाल कऽ कऽ अपन बातक हमरा सभक मध्यमे आनि देने रहथि। पहिल पोथीक अर्थात पहिल इतिहासक पोथीके मुख्य रूपसँ 3 भागमे बाँटल जाइत अछि। आब एहि पोथीके मुख्य प्रभागक देखब, अर्थात एहि पोथीके मुख्यतः 3 भागमे बाँटल जा सकैछ। 1 अध्यायसँ लऽ कऽ 9 अध्याय धरि बस वंश परम्पराके विषयमे बतायल गेल अछि। दोसर प्रभागमे सामुएलक काल अर्थात राजकालक आ राजकालक विषयमे अध्ययन बतायल गेल अछि आ तकरा अहाँ 10 अध्यायसँ देख सकैत छी। तकरा बाद जे तेसर मुख्य प्रभाग एहि पोथीके थिक ओ थिक दाऊदक राजकाल। एहि विषयमे अहाँ देखैत छी कतऽ, तकरा विषयमे अहाँ 11 अध्यायसँ लऽ कऽ 29 अध्याय धरि एहि बातक चर्चा कयल गेल अछि। तकरा बाद हमरा लोकनि आर किछु बातक देखैत छी। दाऊदक मजगूत लोक अध्याय 11 सँ लऽ कऽ 12 अध्यायमे हमरा लोकनि अखन दाऊदक राजकालक के विश्लेषण कऽ रहल छी। तकरा एहि तरह अहाँ कऽ सकैत छी, 4-5 भागमे बाँटि सकैत छी। पहिल अछि दाऊदक मजगूत लोक अध्याय 11 सँ लऽ कऽ 12 मे। दोसर बात दाऊद और वेदी के अध्याय 13 अध्याय सँ लऽ कऽ 16 अध्याय धरि। तकरा बाद दाऊद आ मंदिर तकरा विषयमे अहाँ 17 अध्यायमे अध्ययन कऽ सकैत छी। तकरा बाद दाऊदक संघर्ष आ युद्ध अध्ययन तकरा विषयमे अहाँ 18 अध्यायसँ लऽ कऽ 20 अध्यायमे पढ़ि सकैत छी आ तकर बखान देख सकैत छी। आ तकरा बाद दाऊदक पाप लोकक गिनती करबोनाइ एहि विषयमे अध्याय 21 मे अहाँ देख सकैत छी। आ तकरा बाद दाऊदक तैयारी आ संगठनात्मक विचार अर्थात मंदिर निर्माणक सम्बन्धमे हमरा लोकनि देखैत छी अध्याय 22 सँ लऽ कऽ 29 अध्याय धरि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहि पोथीक हमरा लोकनि मुख्य रूपमे 3 हिस्सामे बाँटि कऽ आ तकरा बाद दाऊदक राज विस्तारक 7 सँ 8 प्रभागमे बाँटि कऽ अध्ययन कऽ सकैत छी। मुदा हमरा लोकनि एहि रीतिसँ अध्ययन करब जाहिसँ एहि पोथीके खूब नीक रीतिसँ हमरा लोकनि बुझिएक आ प्रभु यीशु मसीहके आशीषसँ हमरा सब अपन अपन जिंदगीके भरि दिएक। एहि पोथीके पहिल अध्यायसँ लऽ कऽ 9 अध्याय धरि वंश परम्पराके विषयमे बतायल गेल अछि आ एहि सम्बन्धमे परमेश्वरक ई वचन बड महत्वपूर्ण अछि। पहिल इतिहास तकर 1 अध्याय आ तकर 1 अध्यायमे 1 पदसँ लऽ कऽ 4 पद धरि अहाँ एहि तरह देखैत छी। आदम, सेत, एनोस, केनान, महलेल, एरेद, हनोक, मतुसेलह, लेमेक, नूह, सेम, हाम और येपेत। एहि बातक अहाँ 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे देखैत छी। यह बातक बतायल गेल अछि। एहिठाम जे नाम सब बतायल गेल अछि ई वंश परम्पराके हिसाबसँ बतायल गेल अछि। एहि विषयमे हमरा सब उत्पत्तिक पोथीक पहिल 8 अध्यायमे अध्ययन कऽ चुकलहुँ हेँ, किएक तऽ उत्पत्तिक पोथीक अध्ययनक हमरा लोकनि समाप्त कऽ चुकल छी। जँ अहाँ वंशक विषयमे पढ़ब तऽ पायब जे ओ सब इएह योजनाक अनुकरण कयने रहथि जकरा विषयमे एहिठाम बतायल गेल अछि। ई सब तऽ त्यागल पंक्ति अछि, मुदा बादमे पवित्र पोथी बाइबिलमे एहि विषय पर प्रभु यीशु मसीहक वचनक स्पष्ट करैत अछि। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि यापेतक संतानक विषयमे बतायल गेल अछि आ तकरा बाद हामके धियापुताके विषयमे सेहो अर्थात हुनक पुतक विषयमे सेहो बतायल गेल अछि आ सम्पूर्ण रूपे सेतक पुतक विषयमे सेहो हमरा लोकनि अध्ययन करैत छी, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक विषयमे सेहो बतायल गेल अछि। अध्याय 2 याकूबक वंशावली सँ आरम्भ होइत अछि, जकरा विषयमे अध्याय 9 धरि बतायल गेल अछि। जँ अहाँ पद 15 के ध्यान देबैक तऽ पायब जे एहिठाम दाऊदक पिता ईसैके विषयमे बतायल गेल अछि आ ईसैके दाऊदक पुत्र रहथि। अब हमरा सब हुनके वंशक याकूबक कारण जे छलाह प्रभु यीशु मसीहके हुनके वंशसँ आबैक रहनि और हुनक नाम सेहो होयबाक रहनि, तैं हुनका लोग दाऊदक संतानक रूपमे जानतेक। एहि बातक विषयमे हमरा लोकनि सेहो सीख चुकल छी, मुदा आजुक दिन सुनियौक कि यीशु मसीहक लोग दाऊदक संतानक रूपमे जानतेक। एहि विषयमे सेहो एहिठाम बड स्पष्टताक साथ बखान मिलैत अछि। अध्याय 3 में दाऊदक परिवारक विषयमे बखान कयल गेल अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खूब ध्यान दऽ कऽ देखियौ कि अध्याय 3 में दाऊदक परिवारक विषयमे बड स्पष्टताक साथ बखान मिलैत अछि। हम पाबै छी जे दाऊदक किछु पुत रहनि, मुदा एहि सब पुतक विषयमे सामुएलक दोनो पोथीमे उल्लेख नहि मिलैत अछि। मुदा इतिहासक पोथीमे हुनक किछु पुतक विषयमे हमरा लोकनि देखैत छी, जाहि विषयमे सामुएलक पोथीमे कतहु लिखल नहि अछि वा एना कहियो हुनक पोथीमे कतहु एहि बातक विषयमे उल्लेख नहि मिलैत अछि। आ यरूशलेममे हुनक ई सब पुत उत्पन्न भेलनि, अर्थात सीमा, सोबाब, नातान और सुलेमान। ई चारो अम्मीएलेकक बेटी बतूससँ उत्पन्न भेलनि वा एना कहियो हुनकासँ उत्पन्न भेल रहनि। एहि बातक अहाँ पहिल इतिहासक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 5 पदमे देख सकैत छी। की अहाँ कहियो सीमा आर सोबाबक विषयमे सुनलहुँ हेँ? ई बातक बाद अहाँ कहि बाजि सकैत छी कि हमरा सब हिनका विषयमे कहियो नहि सुनलहुँ हेँ, किएक तऽ इतिहासक पोथीके छोड़ि कऽ आर कतहु एहि दुनू गोटेक नाम नहि बतायल गेल अछि। बा एना अहाँ बाजि सकैत छी छोट गपमे कि हिनका दुनूके विषयमे पवित्र पोथीमे आर कतहु दोसर ठाम उद्ग्रहण नहि मिलैत छनि। प्रभु यीशु मसीहके वंशावलीके विषयमे सेहो एहिठाम हमरा लोकनि देखैत छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके जन्म वा हुनक अवतरण एहि काल धरि नहि भेल रहनि। मुदा हुनका विषयमे सेहो एहिठाम भविष्यवाणीके हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह एहि संसारमे अबैया छथि आ हुनके कारणे अर्थात प्रभु यीशु मसीहके सोनितक कारणे मनुख जातिके लेल उद्धारक द्वार खुजि जेतैक। तकरा विषयमे एहिठाम सेहो हमरा लोकनि देखैत छी। पवित्र पोथी बाइबिल एहि सबटा बातक बड स्पष्टताक साथ बताबैत अछि। एहि विषयमे लूकाक रचल सुसमाचारमे बतायल गेल अछि। अहाँ देखब जे नातानसँ यीशु मसीहक वंशावली चलैत अछि, सुलेमानक दिससँ नहि चलैत अछि। प्रभु यीशु मसीहक माय मरियमाक खोज सलोमनक माध्यमसँ होइत अछि। मत्तीक रचल सुसमाचारमे प्रभु यीशु मसीह अपन वास्तविक नाम क्रूसक ऊपर पाबैत छथि। दाऊदक संतानक रूपमे सुलेमानक माध्यमसँ देखावल गेल अछि आ लूकाक रचल सुसमाचारमे एहि बातक नातानक माध्यमसँ दर्शायल गेल अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि यैह वंश परंपरा प्रभु यीशु मसीह के जन्मक दिस लऽ जाइत अछि। तैं एहि दृष्टिकोणसँ इतिहासक पोथीक अध्ययन सेहो बड महत्वपूर्ण भऽ जाइत अछि, किएक तऽ हमरा सब एहिठाम एहि पोथीमे हुनक वंश परंपराक विषयमे देखैत छी, किएक तऽ हुनके वंशसँ प्रभु यीशु मसीहक अवतरण एहि संसारमे हुअवला रहनि। मरियमक खोज सलोमनक माध्यमसँ होइत अछि आ मत्तीक रचल सुसमाचारमे, ध्यान दियौक, मत्तीक रचल सुसमाचारमे प्रभु यीशु अपन वास्तविक नाम क्रूसक ऊपर पाबैत छथि। दाऊदक संतानक रूपमे सलोमनक माध्यमसँ देखावल गेल अछि आ लूकाक रचल सुसमाचारमे एहि बातक नातानक माध्यमसँ दर्शायल गेल अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि अहू दृष्टिकोणसँ इतिहासक पोथी हमरा सभक लेल बड महत्वपूर्ण भऽ जाइत अछि। ई बात बड महत्वपूर्ण अछि जे सलोमनक वंशानुक्रमक दिस एहि बातक नहि बतावल जा सकैत छै वा नहि बतावल गेल अछि। अध्याय 4 में यहूदा प्रदेश में कालेब आ सेलाक अनुसरण के विषय में हमरा लोकनि देखैत छी। तकरा बाद रूबेनक वंशज के विषय में एहिठाम बतायल गेल अछि। इसराइलक जेठ तऽ रूबेन छलाह, मुदा ओ जे अपन पिताक बिछौनाक अशुद्ध कयने छलाह, एहि कारणे जेठक अधिकार इसराइलक पुत यूसुफक पुतक देवल गेलनि। वंशावली जेठक अधिकारक अनुसार नहि ठहरलै। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे बात वंश परंपराक अनुसार रहनि से एहिठाम नहि भेल रहै, कारण कि ओ अपन काज नीक नहि कयने रहथि आर ओ अपन पिताक बिछौनक अशुद्ध कऽ देने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर जे केओ सच्चाई पर रहैत छथि हुनके साथमे रहैत छथि, सेहो हमरा लोकनि एहिठाम सीखैत छी। किएक तऽ रूबेन जे इसराइलक प्रधान रहनि वा एना कहियौ कि पहिलौठा रहनि, मुदा हुनका जे अधिकार हुनका भेटबाक रहनि से हुनका नहि भेटलनि। परमेश्वरक ई बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। किएक तऽ यहूदा अपन भाय सभक ऊपर प्रबल भऽ गेलाह आर प्रधान हुनक वंशजमे भेलनि, मुदा जेठाक अधिकार यूसुफक रहनि। एहि बातक अहाँ 1 आ 2 पदमे देख सकैत छी 5 अध्यायके। किएक तऽ यहूदा अपन भाय सभक ऊपर प्रबल भऽ गेलाह और प्रधान हुनक वंशजमे भेलनि, मुदा जेठाक अधिकार यूसुफक रहनि। ई पद एहि बातक बताबैत अछि जे रूबेनक जन्मक अधिकार यूसुफक देवल गेल रहनि, ई नहि कि यहूदा आर मनस्सेके आधा प्रजापतिके देवल गेलनि। जाबे धरि ओ सब गुलामीमे छलाह आ अंतिम दुनू पद इसराइलीके गुलामीके विषयमे बताबैत अछि। यह बात आजुक दिन हमरा लोकनि एहिठाम देखै छी। अध्याय 6 लेवीके विषयमे अछि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी लेवीके विषयमे जे महापुरोहितक वंशजसँ छलाह, जकरा विषयमे पवित्र पोथी बाइबिल बड स्पष्टताके साथ बताबैत अछि। हमरा सब उत्पत्तिक पोथीमे आ तकरा बाद लैव्य व्यवस्थाक पोथीमे हुनक अधिकारक विषयमे पढ़ैत छी। किएक तऽ लेवीके अधिकार भेटल रहनि कि जे मिलाप वाला तंबू थिक तकर रख रखाव आ तकर साफ सफाई हुनके हाथमे रहनि। अर्थात लेवीके परमेश्वर विशेष दर्जा दऽ कऽ अपन सेवकाईके हेतु नियुक्त कयने छलाह। तहन हमरा सब बाजि सकैत छी कि इतिहासक पोथी अर्थात पवित्र पोथी बाइबिलक एकटा महान पोथीमे सँ थिक। तैँ आजुक दिन हमरा लोकनि हुनका विषयमे देखैत छियनि। एहि विषयमे गोसेन, कोथ और मारीक कारणे चलल रहैक। एहि विषय परम्पराक विषयमे एहिठाम बतायल गेल अछि कि एहि विषयमे गोसेन, कोथ और मारीक कारणे चलल रहैक। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह सैद घड़ी अहाँ सभक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँ के लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीष के हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबल सँ आ जीवन सँ संबंधित कोनो प्रकार के प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्या के लेल प्रार्थना करबा के लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभ के लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।